एकटा चीज पर हँसी लागत, जखन कहि देलियै जे आब हम पाइ देबै से मॉल उल्टा कऽ देतै। एकटा चीज आओर देखियौ, ई कपड़ा अखने ताकि कऽ देने रहथिन जे ई राखि लिअ। आब मम्मी की भेल, आब कहथिन एकरा छोड़ि दियौ, ओहि दुनूमे ओहियोमे एकटा आओर रङ्ग ताकै छियै ने, बीच वाला कपड़ा टाइप छै ई सब। सब भाइ सबके सजेस्ट करऽ चाहब, जते लड़का सब हमर वीडियो देख रहल छी, भाइ मम्मी संगे शॉपिंग करऽ गेल छियै, कमेंटमे बताउ केहन फील होइए। फ्यूचर एक्सपीरियंस जे हुए, मतलब कनिया तनिया संगे जे एक्सपीरियंस हुए, लेकिन मम्मी संगे हमर मॉलके एक्सपीरियंस एकदम नहि नीक है। मम्मी हमर आइसक्रीम नहि खायत भऽ नहि सकै। हँ देखियौ, हम तऽ आइसक्रीम खोललहुँ, अपन मम्मी नहि खेती तऽ नहि खेती। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी बाजार मम्मी संगे, और अखन भऽ रहल छै साँझ। साँझके बाजार एहि दुआरे जाइ छियै कियाकि मधुबनीमे की छै, गाड़ी घुसबैयोमे बेसी दिक्कत छै आ जाम बड्ड लगै छै, तैँ साँझेके जाइ तऽ बेसी बढ़िआँ। चलू देखियौ हमर मम्मीके, ए अच्छा मधुबनी पानि होइ छै। चलू चलू, गाड़ी खुजले छै, बैस जाउ सटाकसँ जाकऽ, हम ग्रिल खोलै छी। पानि होइ छै, साँझ से भऽ गेल छै, लेकिन भीड़ एवॉइड करै दुआरे हमसब साँझमे जेबै। पानि भऽ रहल छै, झिसिया रहल छै। सु जल्दी जल्दी, पहिले कहलहुँ हेँ पानि झिसियाइ छै, देखै छियै कमे कमे भऽ रहल छै। तऽ पानि झिसियामे एकटा आओर फायदा हेतै जे रोडपर हमरा सबके बाइक सेहो नहि भेटत, कम भेटत मोटरसाइकिल स्कूटर वगैरह। 7 बजै छै साँझके, 7 बजे जा रहल छियै मार्केट। मम्मी आ दुकान जे बंद भऽ जाइत? दुकान बंद थोड़े क्या 9 9:30 बजे तक पुछलियै? या 9:30 8 तक रहतै, 8:30 तक। 8:30 तक काज भऽ जायत। अखन हम धिया पुताके सामान ले मूड़न तूड़नके सीजन छै, ताहि दुआरे नहि मम्मी, नानी गाममे मूड़न तूड़नके सीजन छै, अखन मूड़न उपनयनके सीजन छै, तऽ सब बेसी धिये पुताके ओना कप लगन छै। धिये पुताके कपड़ा नहि होइ छै एहिमे, ओकर माय बाप की कहाँ अलै बलै, हम तऽ ई सब नहि बुझै छियै ई सब। मतलब है बहुत चीज, बहुत चीज हो जाइ छै। नहि साड़ी चूड़ी कैमरामे बिना देखने बजबही, आइ उम्हर तक कहै छै। चलू मार्केट लऽ चलै छी, आबै कालमे भुकेबै। अखन हम आइ मतलब बिजी रोडसँ आबि गेलहुँ हेँ, आबै कालमे खूब बजेबै। अखन ई बिजी रोड छै तऽ ड्राइवो करैके। मधुबनीके रोड छै मेन रोड, एकर हालत देखियौ। एतऽ अहाँके करोड़ोमे जमीन बिकाइ छै। ऐसा लाख गुना नीक छै जे कोनो अहाँ सड़ल सनके जगह पर, कोनो जे गाँव एकदम कनेक्ट नहि करैत हुए ओतऽ। देखियौ, हम बैक कऽ लेलियै कियाकि आगाँ पानि लागल रहै, एते पानि लागल रहै जे कार नहि जा सकै छै। दोसर रोडमे सेहो अहाँके हम देखबै छी। ई मधुबनीके मेन रोडके हालत हम देखा रहल छी। देखियौ ऑटोके, देखियौ ऑटोके, ऑटोसँ बुझि जेबै जे कते पानि छै। आ एक रत्ती पानि भेलैए, मतलब गाँव घरमे दरवाजो अङ्गना नहि भिजलैए नीकसँ। आ ई मधुबनीके हाल है। आ एतऽ लोक करोड़ोमे जमीन लेतै, कथी लए लेतै? एहिमे ई पोखरिमे चलै लए। पहुँच गेलियै यऽ मधुबनी। नीक लागै छै तऽ उठा कऽ नेने आ, नहि नीक लागै छै तऽ छोड़ि दही। जे नीक लागै तऽ उठो, नहि तऽ छोड़ि दही। हँ चलो। हमर माँ के एकटा दुकान में कपड़ा नहीं भेलै। नहीं माँ, नहीं पसंद आयल? नहीं छलै हैं? बढ़िआँ नहि। आब दोसर, मतलब एकटा मॉल में नहीं पसंद एलै ने, आब दोसर मॉल में। आ राति में बेसी समय नहीं रहै छै, मॉले मॉले धाँइ धाँइ घूमे के छै। अथी छै ने, कलर तलर नहि की? छै। बच्चा सबके चाही रंग बिरंगा, नहि लाल पियर। मूड़नमे नहि होइ छै लाल पियर। पैघ हेबै तहन कहबै हमरा कारी नीक लगैए। अपना सबके शुभ काजमे कतहु कारी रंग जाइते नहि छै, याद राखब। के हम दोसर मॉल देखलियै यऽ तऽ कहलकै एहिमे नहि नीक भेटत, तेसरमे चलू। कोन आदमी छै, आब ओहो मॉलके रिजेक्ट कऽ देलकै, ई तेसरो रिजेक्ट भऽ जेतै। चारिममे जा रहल छी आब। एकरो रिजेक्टे नहि बुझ, हिनका सीधा ओ जाहिमे लेने रहै छथिन ओहिमे बुझाइ छनि भेटत। ओहि मॉलमे भेट जायत? ओहिमे भेट जेतै। नाम एहि दुआरे केकरो नहि लै छियै, फ्रीमे प्रमोशन नहि करब, पाइ देब तहने प्रमोट करब, सीधा बात छै। अथी किड्स एरियामे आबि गेलै नया मॉल। सब मॉलमे घुमबै छै। अच्छा एहिमे किड्स एरिया। ई तेसर मॉल छै, बुझलियै? अहियोमे मम्मीके हमर देखियौ पसन्द नहि पड़ि रहल छनि। दूटा मॉल तऽ उजड़ि गेलै, तेसर छै। अखनो चुनि रहल छथिन जे की लिअ नहि लिअ, अखनो डिसाइड नहि कऽ पेलखिन हँ। एखनो परेशानिएमे छथि। सबके मम्मीके ई हाल छै, कोनो हमरे मम्मी टाके हाल नहि छै। एहिमे 2 से 8 साल तकके टाँगल है। हँ हँ, ओहिमे लिखल है। हँ, मतलब जेहन बच्चाके ग्रोथ हैत, बच्चा अगर बेसी मोट सोट हेतै तऽ हटि जेतै। नीक बुझाइ छौ तऽ लऽ ले, आ नहि नीक बुझाइ छौ तऽ नहि ले। नीक बुझाइया तहने लेब, आ नहि नीक बुझायत। देखियौ, देखौ, ई ई देखियौ, गोवा वाला बीच सब वाला कपड़ा हमर मम्मी के नीक लगलै। ओ वाला, ओ वाला देखियौ ने, ओ वाला कनि अंदर वाला, अंदर वाला, अंदर वाला, अंदर वाला, ई ई ई कनि देखाउ ने। अरे, एते काल ओझरेबै तऽ भऽ गेल। फँसि गेल छै। हैया छै ये, हैया। देखियौ यार, देखियौ, ई गोवा वाला डिजाइन। गोवामे अहाँके एहने मतलब बीच बीच वाला कपड़ा टाइप छै ई सब। इहो लेकिन नीक है माँ, एकटा लऽ सकै छी। देखियौ ने। नहि, सुन्दर है। हमरा भी खूब नीक लागल है। बच्चा पर ही खूब बढ़िआँ लगतै। मॉलमे अहाँके मम्मी सङ्गे आयल छी। एकटा चीज बतबै छी, ई महिला सबके, सब महिलाके, सब मम्मीके आदत छनि जे कपड़ा ताकैत ताकैत बेहोश कऽ देती, लेकिन कपड़ा ओसब चुनि नहि पबै छथिन। एखन तक कि हम अहाँके तेसर मॉलमे छी आ देख लियौ हैया, अखनो नहि पसन्द भेलै ने? नहि। तखन देखो नहि, ई सब मम्मी संगे छै। अहाँ सब कमेंट में बताउ जे सही में छै ने, सब मम्मी के इएह हाल। साड़ी दुकान में तऽ दुकान उल्टा दै छै एकटा साड़ी लै लए। आ एतौ देखियौ, अहाँके वएह काज कऽ रहल छथिन एकदम। मतलब नहि भेलै पसन्द। देख लियौ, एते कपड़ा छै इहो ठाम। हैया एना एना बच्चा बच्चा लेल आयल छथिन। एतौ नहि हिनका पसन्द आबि रहल छनि। मम्मी हमर कपड़ा लऽ रहल छथि, कपड़ामे व्यस्ते छथि। हम कहलियै कनि इम्हर बोतल तोतल देखियै, बढ़िआँ बढ़िआँ छै। देखियौ, वएह मम्मी उम्हर लागल छथिन, ओम्हर देखै छियै कनि बोतल तोतल बढ़िआँ बढ़िआँ देखै लए। तऽ कहलियै जे एक दूटा फ्रिजोमे यूटिलाइज हेतै ने गर्मीमे। काफी सुन्दर बोतल सब छै। हम कहलियै जे सब सब चीज किनबे करतै, तखन स्टीलके बोतल किया नहि लेब? की इएह उठा लै छी, चारि पाँच टा बैग उठा लै छी, मतलब सॉरी, एहिमे कैरी बैग। देखै छी, हुनका समझा रहल छथिन। हैया देखियौ, बोतल सब जमा करऽ दिअ। मम्मी तखन कपड़ा लेबे करथिन। तऽ ई देखा रहल छी जे कियाकि हम एकटा बात बतबै छी, प्लास्टिकके बोतल जे छै, प्लास्टिकमे पानि नहि पीबी। या तऽ स्टील लऽ लिअ या ग्लास लऽ लिअ। प्लास्टिक जे छै हेल्थ लेल बढ़िआँ नहि होइ छै। ताहि दुआरे स्टील स्टील फोकस करू जे स्टीलके बोतल भेट जाय। तऽ लू, तीनटा बोतल ऑलरेडी छलैए, तीनटा लऽ लेलियै, छओ टा रहबाक चाही ने। इम्हर देखै छियै ट्रे। ई हमरा नीक लागल है ट्रे सब। इहो बढ़िआँ छै। हमरा पैघ साइज चाही, कियाकि बहुत लोक सब भेंट तेट करऽ अबै छै। ई काफी पैघ साइज छै, सुन्दरो छै। हमरा बुझाइए पूरा मॉलके उधेज देथिन आइ। देखियो, एक कपड़ा में देखियो। हाँ, इहो कपड़ा सॉफ्ट बढ़िया है, बढ़िया कपड़ा है, सुंदर कपड़ा है। ई कपड़ा देखियो, सॉफ्टे दियो। गर्मी के मौसम छै, याद राखो, सॉफ्ट कपड़ा चाही। पैघ कतेक? मम्मी के हमर ई के टेंशन छै जे एहिमे खाली टी शर्ट छै, पैंट अवेलेबल नहि छै, आ पैंटो मिलबऽ पड़तै। ओहोमे टाइम। ताहि दुआरे देखियौ भैया ई लेकिन असली बच्चा वाला कपड़ा इएह सब है। ई रंग बिरंग के कलरफुल। हँ, तऽ एहिमे से चूज कऽ लिअ, जतऽ बढ़िआँ भेटैए ओ चूज कऽ लिअ। इम्हर अहाँके देखियौ कपड़ा बच्चाके। हमर मम्मीके एखनो पसन्द नहि पड़लनि हँ। एखनो घुमि रहल छथिन इम्हर उम्हर, पूरा ताकि रहल छथिन। फ्यूचर एक्सपीरियंस जे हुए, मतलब कनिया तनिया सङ्गे जे एक्सपीरियंस हुए, लेकिन मम्मी सङ्गे हमर मॉलके एक्सपीरियंस एकदम नहि नीक अइ। परेशान भऽ गेलहुँ। तऽ एहिसँ हम ई सीख रहल छी जे मतलब महिला सब सङ्गे, मम्मी, काकी, कनिया, भौजी, एकरा सब सङ्गे दुकान दुकान पर नहि जाइ। हम एवॉइड करै छी, लेकिन मम्मी सङ्गे आबऽ पड़ैए, मजबूरी अइ। बहुत एवॉइड करै छी, एखनो एवॉइडे कऽ रहल छी हम, देखै छियै। लेकिन तैयो आब ताकऽ पड़ैए जे ई देखियौ कि ओ देखियौ। देखियौ, हुनका तऽ कोनो दिक्कत नहि भऽ रहल छनि, ओ ताकि रहल छथि। हमरा दिक्कत भऽ रहल अइ, हमरा परेशानी भऽ रहल। हम कोशिश करबै जे मम्मी ई सब जहन मतलब या भौजी तौजी आबै छथिन तऽ मम्मीके भौजी सब सङ्गे विदा कऽ देलहुँ या काकी सब सङ्गे। काल्हि भेने जहन अगर बियाह होत तऽ कनिया सङ्गे मम्मीके विदा कऽ देबै दुनू गोटाके, गाड़ी दऽ कऽ, ड्राइवर दऽ कऽ। हम नहि आयब, पेरा जाइ छी। कुसियारके नहि रस निकालै छै तेना निकालि जायब। हालत खराब। देखियौ, कोन ई पसन्द भेलै? ई पसन्द एलनि हेँ। ई जे छै, ई नहि पसन्द अइ? नहि। ई कनि मोट छै, गर्मी लए कपड़ा। गर्मी तऽ इनका मतलब एहने कपड़ा एकटा आओर दूटा छै बड़ुआ, तऽ एकटा छै, एकटा आओर चाही। भेटवला ई हमर व्यूअर छथि, सएह ने यौ? जी। तऽ काल्हि तऽ वीडियोमे फीचर कऽ देबै अहाँ। ई वीडियो काल्हि भेट जायत अहाँके 2 बजे यूट्यूब पर। जरूर जरूर। काल्हि अहाँके 2 बजे और भेट आपका जायत। सारा वीडियो हम देखते हैं, अच्छा चलिए, लगता है नीक आपका बात। वीडियो। अहिना अहाँ सब सपोर्ट करियौ। आपको देख के थोड़ा सा उत्सुक हुए तो हम सोचे कि आपके नहीं नहीं, साथ अच्छी बात है, जिसको जानते हैं उससे मिलना चाहिए। और हमें भी अच्छा लगता है आप लोग प्यार करते हैं, काफ़ी अच्छा लगता है। Thank you. Thank you. चलू इम्हर आओर कपड़ा हमरा कनि एखन आओर बौआ पड़त। गौरव एकटा चीज आओर देखियौ, ई कपड़ा अखने ताकि कऽ देने रहथिन जे ई राखि लिअ। आब मम्मी की भेल, आब कहथिन एकरा छोड़ि दियौ, ओहि दुनूमे ओहियोमे एकटा आओर रङ्ग ताकै छियै ने। मतलब ई तेसर मॉल छै, हमरा नहि बुझायल कएटा मॉल आओर बौआके छै। एहिमे भऽ जायत कम्प्लीट? चलू देखै छियै एहिमे कम्प्लीट भऽ जेतनि कि नहि। सब भाइ सबके सजेस्ट करऽ चाहब, जते लड़का सब हमर वीडियो देख रहल छी, भाइ मम्मी संगे शॉपिंग करऽ गेल छियै, कमेंटमे बताउ केहन फील होइए। तब हम तऽ एलहुँ हेँ, हम बराबर अबै छी, लेकिन आइ सबसँ बेसी हमरा टाइम लागि रहतै। बाँकी जे हम हिनका ड्रॉप कऽ कऽ चलि जाइ छलियनि, लै लए आबै छलियनि, आइ सङ्गे सङ्गे छियनि। नहि नहि, तऽ ई छै लेट छियै। लेट छियै, देखियौ अखनो नहि भेलैए। आओर मतलब हमरा बुझाइ जे 1000 कपड़ा देख लेने, 1000 की बेसी, 2-3 हजार कपड़ा उल्टा पुल्टा कऽ देख लेने हेथिन एखन तक। देखै छियै फाइनल भऽ जेतै, अहाँ सबके देखायब जे फाइनल कथी भेलैए। एते निचोड़लाके बाद कथी निकलैए। एकटा हम फेर ओहि हाथमे लेने छी, असिस्टेंटके काज छै। उम्मीद करै छी जे ई दुनू फाइनल भेलैए। आओर क्यूट लागै छै कपड़ा, देखियौ कते नीक क्यूट लागै छै। जूस आओर फ्रूट, आओर एहिपर अहाँके हमरा घुमबऽ पड़त, रुकू। बड़ा मेहनत छै। ई दोसर छै से हमरा नहि बुझल, अहाँ तते घुमलियै जे हमरा अपनो नहि बुझल अहाँ कतऽसँ लेने रहियै। हँ, कतऽ छै? आरो आब आओर लेबै से दियै। एहिमे अहाँके लेडी कोइ रहती, औरत, तऽ ओ किचनके सामानके केना नहि छै। बस इम्हर आबैके मोन नहि रहनि, अगर हम नहि अबितियै तऽ इहो नहि अबितथिन, हम एलियै तऽ इहो आबि। कथी लेबै? छन्ना। मतलब हम एलियै ताहि दुआरे एलखिन, तऽ नहि अबितथिन मम्मी इम्हर। हम एलहुँ हँ तेँ एलियै ने, तऽ नहि अबितियै ने। नहि, बड्ड हल्का छै। हँ, हल्का भारी तऽ हम तऽ बुझै नहि छियै। मोट रोपै नहि छै। देखियौ आब आब चीज सब निकलनाइ शुरू भेलै। हमरा हाथमे इएह भेटल है। नेबो गाड़ै लए लेबो सीधा? नहि, हमहूँ नहि लेब, हमरा चाही। हैया देखियौ। हँ तऽ छन्ना चाही, अहाँ दिअ ने। हैया देखियौ, आब अहाँके आब हम असली घरेलू शॉपिंग अहाँ सबके देखा रहल छी। ई वीडियो लेडीज सबके खूब नीक लागत। मम्मीके हमर ताकैत ताकैत छन्नो भेट गेलनि। देखियौ आब हम 2टा बोतल लेबऽ आयल रहियै। आब देखियौ ओहिमे अहाँके हुनका एखनो कपड़े पर ध्यान छै। देखियौ, हे महादेव, चलू ने आब, दुकान बन्दो हेतै आब, राति भेलै। चलू चलू चलू। एकटा चीज पर हँसी लागत, जखन कहि देलियै जे आब हम पाइ देबै से मॉल उल्टा कऽ देतै। हँ, कथी बता रहे, जखन से कहलियै 2टा कपड़ा लैके रहनि, आब 2टा ई 4टा भेलै। हम जाने नहि नहि, लऽ लिअ लऽ लिअ। जखने कहि देलियै हम तखन से देखियौ 2टा लैके रहै तऽ 4टा भऽ गेलै ऑलरेडी। आब ई सब आओर छै, एखन आओर बढ़तै, देखैत रहियौ अहाँ। मॉल सन्नाटा भऽ गेल छै, रातिमे कोइ कतहु नहि छै। हँ देखियौ ने, ओही सबमे देखियौ, आब अहाँके जे नीक लागै से लिअ। ई एकदम नया फ्रेश अराइवल बतबै छै। आब हमर माँके मोन पड़लनि जे एकटा बेटी छै, मतलब हमर मामाके बेटीके बेटी भेलनि हेँ, हुनका नहि भेलैए तऽ आब मोन पड़लनि। अगर ई बात हम नहि कहितियनि एखन तऽ मोन नहि पड़ितनि। ई आयल रहथिन 2टा बरुआके 2टा कपड़ा लै लए, तऽ 4टा तऽ भऽ गेलै। एखन आओर हैया देखै छथिन। कहलियै ने ई सब ठीक तऽ छै, सुन्दर है। देखू क्यूट क्यूट कपड़ा छै ने बच्चा सबके। चलू आब भऽ गेल, चलू बक्सा उठाबी हम हो गया। चलो आखिरकार आज का दौरा खत्म हुआ, आज हम सांस ले सकते हैं अब। चलू नीचा चलल जाए। आब नहि इम्हर उम्हर ताकू, आब कतहु इम्हर उम्हर नहि ताकैके छै। आब ई अहाँके गैस घुसकाबै वाला चक्का फेर सीढ़ी पर से ऊपर आबि गेलै, फेर किछु मोन पड़लनि। हँ ठीक छै, चलू चलू चलू। अखन अहाँके गिलास लैके ने, आब मोन पड़ल ने जे चाह वाला गिलास तिलास लैके। चलू आब देख रहल छियै मम्मी संगे एबै दुकान या मॉल या कतहु मार्केट। आइ पहिल दिन हम एते नीकसँ एक्सप्लोर करवा रहल छी अहाँ सबके, बड़ी शानदार, लेकिन मजा आबै छै। हैया इम्हर ए माँ गिलास तऽ एलियै देखै लए, चाय लए। ई लेकिन अहाँके वाइन स्कॉच दारू पियै वाला गिलास है, और ई वोडका शॉट वगैरह शॉट वाला गिलास सब है, बुझलियै, शॉट सब वाला गिलास है। मम्मी के हम कहलियनि हेँ जे ई सब गिलास लऽ ले, तऽ कहथिन नहि नहि, चाय लए इएह सब गिलास चाही, ई सब दोसर चीज लए छै। दऽ दियौ, पैक कऽ दियौ। ठीक ठीक है, ई छाउँ लऽ लिअ। हमरा एहिठाम चायके कनि बेसी लोक पीबै छै, तऽ ई कपके इज्जत कम छै, एकर इज्जत बेसी छै। डिसबैलेंस हो रहल छै। हाँ चलो आब फाइन, आब नहि ने घुमबै, एक बेर तऽ घुमलहुँ हेँ, आब नहि ने घुमैके छै। चलू। के काज खतम। अखन एतऽ तक के मॉलके काज बुझाइए, उम्मीद कयल जा सकैए। चलू देखियौ, दूटा झोरा भेलैए, आयल रहथिन दूटा कपड़ा लै लए, एकटा झोरा अन्दरमे छै। मम्मी हमर आइसक्रीम नहि खायत, भऽ नहि सकै। हँ, लऽ लेबै। ओतनी टामे की हैत? पैघ ब्रिक देखियौ, बड़ा साइज ब्रिक नहीं है। कपड़ा तऽ कपड़ा, बुझलियै? एकटा चीज देखबै छी, रुकू, बैसू। कपड़ा तऽ कपड़ा, हमर मम्मीके आइसक्रीमो नहि पसन्द पड़ल, से आइसक्रीमो में आब चुनथिन। आब विदा भेलहुँ हँ घरके तरफ, लेकिन पहिले आइसक्रीम लेबै। आइसक्रीम खेने बिना नहि जेबै, चाहे पूरा मधुबनी किया नहि बौआ पड़े। मेहनत छी कनिक पड़ै छै कर्टन्स। भैया दिअ, वनीला बटर स्कॉच छै ने? दिअ तऽ साइज देखाउ, फैमिली पैक देखाउ। लो, एकटा देखाबऽ ने पहिले। अमूल, अमूल नहि ट्राई करब, मदर डेयरी लै छलहुँ। हँ, लाउ दुनू के। पन्नी छै? पन्नी अइ? हाँ, तऽ पानी नहीं रखबै। दऽ दिअ, दऽ दिअ, दऽ दिअ। दुनू। हाँ, या आइसक्रीम मम्मी के बटर स्कॉच और कोन छलै? वनीला। आ ई हैया खाय लेल रास्तामे। लाउ, आब खा सकै छी। ट्रैफिक अहूँ खोलि लिअ। हे, खा लेब का? मम्मी हमर सोच हैं किया उल्टी भऽ जायत। घरे पर खेबै। गैम जायत, घर पर खाय ले तऽ दूटा लेबे केलियै ये। देखियौ, हम तऽ आइसक्रीम खोललहुँ, अपन मम्मी नहि खेती तऽ नहि खेती, हम खा लेब। हम बहुत बेसी पेशेंस नहि रखने छी। मम्मी अपन घुमि जाती है। नहि घमतै इतनी देरमे की करबै? अहाँ सबके एकटा बात बतबै छी, मम्मीके पहिले गाड़ी लागै छलनि हेँ, शीशा खोलि कऽ जैतथि या हम हिनका गाड़ी बन्द कऽ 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 घुमा घुमा कऽ। आब नहि ने लगैए, आब बहुत कम भऽ गेलै ने? छै, कम भऽ गेलै। बहुत। कम दूरमे निकलि जाइ छै ने बाहर तऽ। अखन अखन मोन ठीक अइ? घुमैए? नहि, ठीक छै। आ पहुँचे जाए 5 मिनटमे घर।